आओर देश जकाँ नेपालमे सेहो सुन्दरी प्रतियोगिता होइत रहै छै। हरेक वर्ष होवला ई प्रतियोगितामे नेपालक विभिन्न ठामक सुन्दरी सब सहभागिता जनबैत आबि रहल छै। मुदा मधेशक जँ बात कयल जाय तऽ हमरा अहाँके समाज आ परिवार एहन प्रतियोगितामे सहभागिताके लेल सहजे छूट देने नहि देखल जाइ छै। लाज आ लिहाजक दोहाइ दैत घोघ भीतर दबि कऽ रहैत आयल मधेशी महिला पछिला समय अपन व्यक्तित्व विकासक लेल सामाजिक आ पारिवारिक प्रतिबंध के तोड़ैत बाहर निकलऽ लागल छै। आओर क्षेत्र जकाँ मॉडलिंग क्षेत्र मे सेहो मधेशी महिला अपन प्रतिनिधित्व खोजऽ लागल छै। एहि क्रम में देशक सबसँ बड़का सुंदरी प्रतियोगिता अर्थात मिस नेपाल में पहिल बेर मधेसी युवती निकिता चंदक इतिहास रचऽ सफल भेल छल। ओ सन 2017 के मिस नेपालक शीर्ष ताज अर्थात मिस नेपाल वर्ल्ड बनि कऽ मधेसी हरेक क्षेत्र में काबिल आ सक्षम रहल प्रमाणित कयने छल। ओना तऽ एहिसँ पहिने सन 2016 में थारू युवती वर्षा लेखी रनर अप बनैत मिस नेपाल इंटरनेशनल के उपाधि जीतल छल। वर्षा लेखी आ निकिता चंदक के उपलब्धि के निरंतरता दैत एहि बेर संध्या शर्मा सेहो रनर अप बनैत मिस नेपाल इंटरनेशनल बनऽ सफल भेल छै। काठमांडू में शनि दिन भेल अंतिम प्रतिस्पर्धा में प्रदेश 2 महोत्तरी के संध्या मिस नेपाल इंटरनेशनल के उपाधि जीतल छै। मिस नेपाल इंटरनेशनल बनला संगे संध्या नगद 2,50,000 सेहो प्राप्त कयने छै। ओ अंतर्राष्ट्रीय स्तर में होवला सुंदरी प्रतियोगिता में सेहो सहभागी हेबाक मौका पाओत। मिस नेपाल इंटरनेशनल बनल 24 वर्षक संध्या शर्मा महोत्तरी के अछि। जलेश्वर नगरपालिका वडा नंबर 7 बखरी के स्थायीवासी संध्या नेकपा नेता राम कुमार शर्मा आ प्रतिनिधि सभा के सांसद इंदु शर्मा के बेटी छै। संध्या मॉडलिंग मात्रे नहि पढ़ाई में सेहो उत्कृष्ट रहल छै। ओ भारत के देहरादून में रहल फॉरेस्ट रिसर्च इंस्टीट्यूट में छात्रवृत्ति में एमएससी क रहल छै। पारिवारिक पृष्ठभूमि के बात करी त संध्या कम्युनिस्ट परिवार में जन्मल छै। कम्युनिस्ट के बात करी त कोनो समय छलै जहिया कम्युनिस्ट विचारधारा के व्यक्ति सब सुंदरी प्रतियोगिता के विरोध करै छल। 15 वर्ष पहिने काठमांडू स्थित अंतर्राष्ट्रीय सम्मेलन केंद्र में मिस नेपाल प्रतियोगिता चलि रहल समय बाहर में प्रदर्शन समेत भेल छल। मुदा आब समय परिवर्तन भऽ रहल छै। ई प्रतियोगिता शरीरक बाहरी सुंदरता के लेल मात्र नहि भऽ ओकर ज्ञान बुद्धि सहित व्यक्तिगत क्षमता के मिस नेपाल प्रतियोगिता रहल बात सब केओ बुझऽ लागल छै। कम्युनिस्ट राजनीतिक घराना सँ एहिसँ पहिने विरोध खतिवड़ा के बेटी श्रृंखला खतिवड़ा सन 2018 के मिस नेपाल बनऽ सफल भेल छल। ई प्रतियोगिता आब विचारधारा, परंपरा आ सामुदायिक बंधन के तोड़ि कऽ आगा बढ़ल छै, जेकर फलस्वरूप मिस नेपाल कोनो विशेष समुदाय के व्यक्ति मात्र नहि भऽ दोसर समुदायक व्यक्ति सेहो भऽ सकबाक प्रमाणित भेल छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।